है ये 3 महीना से, ये 3 महीना से नहीं लहेलक। छी। आइ नहा के लहेबो तभिए तोरा आइ छोड़बो आइ। अरे बाप रे बा। नहीं भाई, आइ तोरा नहा के छोड़बो आइ हो। अरे छेदिया, तू अपने नहेला ने, हमरा झूठे के नहाबै छी। बाप रे, अरे बाप रे बाबा, अरे ठंडा लगलो गाय बेल से। ए, मौगी। कार्तिक, कार्तिक के महीना से नहेलक रे पारन दे। हम नहीं नहेबो। ओने से नहीं नहेलक। छठ से अभी तक नहीं नहेल भाई। अरे। आ जाकर लहेबै नहीं त छोड़बै नहीं। अगर मौगी रे, हम नहीं नहेबो, बाप रे बाप। बकरू। पकड़ने रहो बउआ, बउआ। बकरू। पकड़ू बाबूजी। कहलियो तोरा कम्बल लऽ ले ला, नहीं लली। देखे त हमरो लहेलक, देखे त। अब हो गेलै, अब हो गेलै, अब हो गेलै, अब हो गेलै, अब हो गेलै। देखियो बउआ, अहाँ अइला तें नहीं हमरा सम्हारा नहीं जा। या। भैया तो बड़ कुछ एना किया करै छथिन ई? पानि कखनी जाय के रहे। ये बौआ, ये की भेलै हिनका? ये कनिया, की कहूँ, उ छठ पर्व जे भेल, ओ पारन दिन जे लहेलक तै दिन से ई 3 महीना कखन तक नहि लहेलक। जे एकर के नहाय छै बुझलियै, हम लग फिर ने एकरा जाय दै छियै तीन गे महीना। मगी, तू अपने नहाय छ ना? हम नहा। रोज नहाय छी, तू लहा। हमरा नहीं नहाय के। तू लहा, लहा तू अखन। अरे बाप रे। भैया के चिल्लर फड़ल है यो, बड़ बा। देखे त। अरे बाप रे बाप। की? कहलहुँ हँ की हमरो की छै ने, बड़का एकटा काज छै, अहाँ सबके बजाबै ने। कनि चलू ने हमरा घरे। बाप रे बा, ठंडा लागै है। ए बौआ। जाइ हाँ छी। भौजी। लऽ जाओ एकरा कल पर आ चिकन कटल नहा के तब लऽ जाओ। ठीक ठीक। जा रहल छी। की भेल कनिया, बोलू। की कहियन दीदी, हमरा बुढ़वा के तऽ जनिते छथिन। हँ, की भेलै बुढ़वा के? कहितो लाज होइए, ककरो नहि कहलियै, लेकिन आइ हम ठान लेने छियै कि आइ बुढ़वा के हम नहाइए के रहबै। 3 महीना भऽ गेल आ 3 महीना छठके बाद पारन के काल होके जे बुढ़वा नहेने रहे, तकरा बाद से एको दिन नहि नहेने रहे। आ कखन उठ के झाड़ा फिरा जाइए से नहि हम जनै छी। खा लै छै आ गोहिया बनेने छी अङ्गनामे, ओहिमे ढुकि जाइ छै सनगोइ जकाँ। हम एहि ठान लेलियै दीदी, कनि हमरा हेल्प करत ने हिन आ दुनू कोइ मिलके चलत ने, बुढ़बाके नहा देतियै। उएह लऽ कऽ तऽ हम या परेशान रहै छी दिन राति कनिया। आ मर्दबाके फोन करै छी तऽ कहै छै कि कह तू, कही ने बाबू नहा लेतै, कही ने बाबू नहा लेतै। मुँहे से ने कहबै बूढ़ा आदमीके हम। हँ। आँय? लेकिन आइ हम सोचलियै कि बुढ़बाके नीक जकाँ झमा से माज माज के नहबै। कनि हाँ हाँ हमरा हेल्प करू दीदी ये। चलू। आँय? चलू, कऽ दै छी। चलू ने। ये बौआ। हाँ। भैया के लहल भऽ जायत तखन अहाँ आयब ओहि कनिया के घर पर। ठीक है। ये ठीक। बौआ, ये आबिए। ठीक है भौजी। कहाँ एबै बौआ? ओ कतऽ रहि गेलखिन? आबिते हेतै बौआ। इम्हर आबत ने। देखथुन ये बौआ, बुढ़ा जी आके। एह में रहैए बुढ़वा। बैसत ने। हमरा तऽ ई जीना मुश्किल कऽ देले ये बुढ़वा। देखियौ, देखियौ, देखियौ ने, तेल चलता चलै छै। तेल चलता चलै छै ये दीदी। गे माय, खोभार उजारै छै रे। केहन बुढ़वा। बुढ़वा छै ये? टुन टुन बजैया की ओहिमे से? देखियौ ने टन्ना। सब दिन कहत पूरिये पका के दियौ हमरा। देखियौ तऽ ये दीदी, ये केरा पाकला जे धने रहितियै तऽ भर दिन में गुलगुला गेल रहितियै। ई बुढ़बा 3 महीना में बुझाइ छै जेना हलुआ जखी पाक जैतियै। देखथु तऽ सड़ल छी कि बचल छी? महकैया एते तऽ पकबे कैले की। बाप कते बाप रे बाप, कपड़ा सहित देह में सड़ि गेल छी। ये बौआ, हटाउ ने ये। भौजी, बदू बहुत दिन दे। देखियौ ने, कपड़ा सड़ के देह में सटल छी। से गंदा आर लागल ये, ये लगिए झाड़ू आर फिर लेलक ये बुढ़वा। ठंडा लगै छै बौआ, ये खोलू ने। देखियौ ने, एहिमे फिक्स भऽ गेल छै बुढ़वा। नहि जैथिन। रुको, रुको, रुको। ये देखियौ तऽ, रुक दीदी, रुकू ने। बुढ़वा ये। निकाल, निकाल। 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 रुको, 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 रुको। नहीं नहेबे तो बुढ़वा, बुढ़वा तू नहीं नहेबे। आइ हम एक ले लियो तऽ आइ बुढ़वा तोरा नहा के रहब। नाको चैन तू भेटै है चमन परास। बाप रे। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।